106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री खनाल आइए राजीनामा देवक तैयारी में देश भर के गावी सचिव सब द्वारा कामकाज ठप। भारतीय बॉलीवुड अभिनेता शमी कपूर के निधन। अफगानिस्तान में प्रांतीय गवर्नर के परिसर में हमला, 16 गोटे की मृत्यु, 29 गोटे घायल। समाचार विस्तार में। प्रधानमंत्री झलनाथ खनाल आई राष्ट्रपति डॉक्टर रामबरन यादव समक्ष राजीनामा बुझा रहल छथि। पार्टीक आई संपन्न केंद्रीय कमेटीक बैसार में खनाल आइए राति धरि में राष्ट्रपति समक्ष राजीनामा बुझाबक जानकारी देलनि अछि। प्रधानमंत्रीक प्रेस सलाहकार सूर्य थापाक अनुसार प्रधानमंत्री आई राष्ट्रपति समक्ष राजीनामा बुझा कऽ काल्हि संसद में घोषणा करताह। प्रधानमंत्री तथा नेकपा एमालेक पार्टी अध्यक्ष खनालक अस्वस्थता के कारण केंद्रीय कमेटीक बैसार किछु दिन से स्थगित छल। एहि बीच प्रधानमंत्री खनाल राजीनामा देब घोषणा केलाक बाद प्रमुख तीन दलक नेता सभक बैसार प्रधानमंत्री निवास बालुवाटार में शुरू भेल अछि। बैसार में प्रधानमंत्रीक राजीनामाक बाद के राजनीतिक अवस्था बारे विमर्श हैत बुझबा में आयल अछि। अपना सबके तलब गावी के साधारण खर्च में मिलाकर पठौने कहित देश भर के गावी सचिव सब आई कामकाज ठप कैलक अछि। स्थानीय विकास मंत्रालय के सचिव सब के तलब गावी के साधारण खर्च में जाय के परिपत्र कैलाक बाद सचिव सब आंदोलन में उतरल अछि। अपना सबके तलब गावी के साधारण खर्च में मिलावक नियम संशोधन आ विगत के सहमति कार्यान्वयन सहितक मांग कैलक अछि। आंदोलन में उतरलाक कारणे विभिन्न काज ल क गावी से आयल सर्वसाधारण मार्का में पड़ल अछि। ओ सब मांग संबोधन करक लेल सरकार के आगामी भादव 1 गते धरि के अल्टीमेटम देलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी संसदीय दलक प्रमुख सचेतक देव प्रसाद गुरूंग आब बनवला सरकार के नेतृत्व अपने पार्टी के भेटबाक चाही बतौलनि अछि। शांति आ संविधानक कार्यभार पूरा करक लेल राष्ट्रीय सहमति के सरकारक विकल्प नहि भेल ऊपर जोर दैत ओ संविधान सभाक सबसँ पैघ दल आ शक्ति संतुलन के हिसाब से सेहो माओवादीय के नेतृत्व भेटबाक चाही बतौलनि अछि। क्रांतिकारी पत्रकार संघ रूपन्देही आई भोर बोटबल में केने पत्रकार सम्मेलन में बजैत नेता गुरूंग कांग्रेस सँ राष्ट्रपति, एमाले सँ सभामुख, मधेसी दल से उपराष्ट्रपति भेलाक कारणे शक्ति बांटफांट के हिसाब से सेहो प्रधानमंत्री माओवादी के भेटबाक चाही स्पष्ट केलनि। राष्ट्रीय सहमति सरकारक आधार संविधान सभा में दल सबके उपस्थिति अनुसार समानुपातिक प्रतिनिधित्व होबाक चाही हुनक कहब छलनि। संस्थापन पक्ष आ उपाध्यक्ष मोहन वैद्य समूह बीच अखिल क्रांतिकारी के समानांतर कमेटी गठनक बाद उग्र रूप लेलाक बाद चितवन के भरतपुर स्थित सप्तगंडकी कैंपस के पठन पाठन अवरुद्ध भेल अछि। पार्टी भीतर के गुटबंदी प्रभाव विद्यार्थी संगठन भीतर दिखाई देलाक बाद विवाद से बेर बेर कैंपस में झड़प के स्थिति आयल कहि क्रांतिकारी कैंपस इकाई समिति के आह्वान में कैंपस के पठन पाठन अवरुद्ध भेल अछि। जिला इंचार्ज अनिल शर्मा बिरही के निर्देशन में वैद्य पक्ष समानांतर कैंपस इकाई समिति गठनक प्रयास केलाक बाद गत साउन 25 आ 27 गते दुनू पक्ष बीच झड़प भेल छल। झड़प में दुनू पक्ष के करीब आधा दर्जन विद्यार्थी घायल भेल छल। जमीम शाह हत्याक अभियुक्त भरत नेपाली के हत्या में संलग्न संतोष सेठी गिरफ्तार भेल अछि। थाईलैंड के राजधानी बैंकॉक में बीतल बृहस्पति दिन गिरफ्तार भेल ओकरा काल्हि भारत के मुंबई लाओल गेल अछि। मुंबई पुलिस थाईलैंड पुलिस संग समन्वय क लौने उल्लेख कयल गेल अछि। भारतीय पुलिस द्वारा सार्वजनिक खोजी कयल गेल छोटा राजन समूह में आबद्ध सेठी विगत वर्ष भरत नेपाली के हत्या केने छल। मुंबई पुलिस भरत नेपाली के हत्या सहितक विषय में बयान ल चुकल जनौलक अछि। बयान में शेट्टी पटाया के समुद्री तट में रहल बंगला में बजा कऽ हत्या केने मुंबई पुलिस के उद्धृत करैत भारतीय समाचार माध्यम जनौलक अछि। छोटा राजन समूहक विजय शेट्टी के हत्या करक योजना नेपाली बनौने आ संतोष भेद खोलि कऽ उनटे खेल खेलैत हत्या केने बयान में उल्लेख अछि। हत्या में आवाज नहि आबय वाला पिस्तौल के प्रयोग कयल गेल जनाओल गेल अछि। हत्याक बाद शव के समुद्र में फेकल गेल छल आ बाद में थाईलैंड पुलिस के शव भेटल अछि। शव भेटलाक बहुत दिन के बाद मात्र भरत नेपाली के पहचान भेल छल। नेपाली नागरिक भरत नेपाली जमीम शाह हत्या में प्रमुख भूमिका खेलने रहैक। ओ समय ओ स्वयं हत्याक जिम्मेवारी लेने सार्वजनिक भेल छलैक। अंडरवर्ल्ड भीतर के आंतरिक विवाद में मारल गेल भरत के हत्या में संलग्न संतोष शेट्टी के गिरफ्तारी से अंडरवर्ल्ड बारे और रहस्य खुलक संभावना देखल गेल अछि। बक्यौता महसूल नहि तिरने कहित नेपाल विद्युत प्राधिकरण बिजली के लाइन काटि देलाक बाद चितवन के रामपुर स्थित कृषि तथा वन अध्ययन संस्थान अनिश्चित काल के लेल बंद भेल अछि। विद्युत अभाव में कृषि तथा वेटनरी के कक्षा संचालन होबय नहि सकला सँ बंद करय पड़ल कैंपस प्रशासन जनौलक अछि। कैंपस प्रशासन बंद भेल बारे आधिकारिक रूप में जानकारी नहि करबितो प्राध्यापक सब विज्ञप्ति निकालि कऽ विद्युत के वैकल्पिक व्यवस्था नहि होबय धरि कैंपस में पठन पाठन बंद कयल गेल जनौलक अछि। ओ सब कैंपस सुचारू कर तत्काल बिजली के वैकल्पिक व्यवस्था कर मांग सेहो कयलक अछि। कैंपस के करीब 4 करोड़ रुपया विद्युत महसूल बुझाबऽ बाकी रहल प्राधिकरण जनौलक अछि। बढ़िया अभिनय के कारणे 50 आ 60 के दशक में हिंदी सिनेमाक पर्दा के चर्चित अभिनेता शमी कपूर के आइ भोर निधन भेल छनि। 79 वर्षक कपूर पछिल किछु वर्ष सँ बीमार छलथि। हुनक किडनी काज नहि केलाक बाद डायलिसिस करैत आयल हुनक पारिवारिक स्रोत बतौलक अछि। सप्ताह में 3 बेर धरि डायलिसिस हुनका करऽ पड़लाक कारणे मुंबई के बीच कैंडी अस्पताल के गहन चिकित्सा इकाई में हुनका इलाज भऽ रहल छलनि। हुनक परिवार में पत्नी नीला देवी, पुत्र आदित्य राज आ पुत्री कंचन देसाई छथि। हुनक अंतिम संस्कार काल्हि कयल जेतनि। सन 1953 सँ बॉलीवुड में देखाई देने कपूर के पहिल फिल्म जीवन ज्योति छलनि। अफगानिस्तान के परवन इलाका में आतंकवादी सब प्रांतीय गवर्नर के परिसर पर हमला केलक अछि, जाहिमे 16 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना घटना में 29 गोटे घायल भेल अछि। प्रत्यक्षदर्शी के कहब अछि जे पर्वतन के मुख्य शहर चरीकार में जबरदस्त धमाका के आवाज सुनाई देलक अछि, जाहि के बाद गोलीबारी सेहो भेल अछि। चरीकार काबुल से 1 घंटाक दूरी पर अछि। प्रांत के गवर्नर अब्दुल बशीर सलंगी गवर्नर परिसर के भीतर से मीडिया के बतौलनि जे कम से कम 6 गोटे आतंकवादी हमला केलक अछि। जखन हमला भेल अछि तखन परिसर में स्थानीय पुलिस, गुप्तचर विभाग के अधिकारी आ अंतर्राष्ट्रीय गठबंधन के सलाहकार सेहो उपस्थित छलथि। ई हमला नेपाली समय अनुसार करीब 10:45 बजे भेल अछि। अफगानिस्तान के गृह मंत्रालय देने जानकारी के अनुसार मारल गेल आदमी में पुलिस कर्मी आ अधिकार कर्मी सब शामिल अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। प्रधानमंत्री खनाल आइए राजीनामा देवक तैयारी में देश भर के गावी सचिव सब द्वारा कामकाज ठप। भारतीय बॉलीवुड अभिनेता शमी कपूर के निधन। अफगानिस्तान में प्रांतीय गवर्नर के परिसर में हमला, 16 गोटे के मृत्यु, 29 गोटे घायल। अखनुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित है। नमस्कार। अरे भाई की सुनू, हट सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियम सदखन अहीं सबके अछि, मन माफी। अपन बात अहिसा सुनू। जानकी एफएम सदिखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।